ओ हमरा सासुर में बारा मानदान होइया, हो हमरा सासुर में बारा मानदान होइया। यौ मिनटे मिनटे सकन सकन पर जलपान होइया, हमरा सासुर में बारा मानदान होइया। यो हमरा सासुर में बारा मानदान होइया। भगवान करे कि हमरा सन के सासुर सबके दै। आय जाइते मातर जे है दमाद के तरहथी पर के रखे है का, आ 9 तरुआ 6 भुरुआ बना के चट्टे बना के खुआ दै है। आय आ जे कहै छियै से करै का, करै है का। चाहे ओ पैसा से मदद होय, चाहे चाउर से मदद होय, चाहे गहूम से मदद होय। तें दुआरे हम कमाइ खटाइ नहि छी आ ससुरेके आशा पर जी रहली हन। हाँ, आ ओनाहितो जे कमेबै खटेबै तऽ 8 घंटा खटे पड़ै है, ओहिमे तऽ बुझियौ जे है डाँड़ पीठी सब टूटि कऽ इकट्ठा भऽ जायत। ताहि दुआरे जाइ छियै बहाना मारि कऽ सासुर, आ सासुके कहबै की जे अहाँके बेटीके मोन खराब भऽ गेल हन जे आई सी you में भर्ती है, 50,000 रुपैआ दियौ। हाँ, आ 50,000 रुपैआ जे दऽ देतै तऽ कोनो ने कोनो जे है धंधामे लगा देबै, लगा देबै कोनो ने कोनो धंधामे। रे हमरा सब दिनके इएह चालि व्यवहार है का, अगर एना नहि करबै तऽ हमरा खटे पड़त, मजदूरी करे पड़त, आ मजदूरी हम कऽ नहि सकै छी, किएकि मजदूरीमे हम सकबे नहि करै छियै का, तेँ दुआरे जाइ छै का आ साउसके ठकबै। यो छोड़ा मंगला कतऽ जाइ छै नहि जाइ छै, थाह नहि रहै छै छोड़ाके। आब हम ई काम सब करियै, एते सबटा हमरा कपार पर, एहि सबके कोनो टेंशन नहि छै। कोना गेलै नहि गेलै कोनो सही से। लगल रहै। कहाँ गेलै गे मै? हाँ। हैया ले, हैया ले, बर्तन धो देलियौ, ले रख। धो देल, हाँ। हाँ। ले। तोरा जे कहै छियौ हमरा बियाह शादी कऽ दे, तऽ बियाह शादी नहि कऽ दै छै। कहिया तक हम बर्तन बासन धोइत रहब, करत रहब चूल्ही चौका? आबै छै लगन पाती समय साल कए देबो, कते हमरा सबके हमरे खेबही। तोरा नीक लगे जे मर्दावा भऽ के मौगी वाला काज करै छै, बर्तन धोइ लए जाइ हमहूँ छियै? ने सेटा से आँय? काम करै कल छियै। पर जे जाइ छी तऽ गाँव घर के लोक सब हमरा दूसे हँसैया, सब कहै कि मंगला आइये बियाह किया नहि करै छी, बियाह किया नहि करै छी? आँय? जे मर्दावा भऽ के मौगी वाला काज करै छी, आ तोरा तऽ कुछ बुझाइ न, बीड़ी पिए से फुर्सत नहि रहै हौ, बात तऽ लोक हुक्का पिए से। सहिए कहलको, आब जवान भेली आब ने बियाह करब। बाप रे, एते दिन बच्चा छलियै हम। तऽ बच्चा रहै ने, हमरा से छोट छोट के सबके बियाह भऽ गेलै, बाल बच्चा भऽ गेलै, ओहिना कहिया हमर बियाह करबी? ओहिना उमर नहि भेल छलै बियाह कऽ कए देलकै। एकटा साइकिल खरीद देला, नहि साइकिल चलबैत रहै छी हर हमेशा। आँय, बियाह शादी करबै तऽ मोटरसाइकिल देतै तब ने मोटरसाइकिल पर घुमबै फिरबै। कहै तऽ छौ ने जे आब जवान भेली आब ने करब। हाँ तऽ कर, कहिया करबी? हम आब कोनो काज नहि करबो, तू देबी हमरा खाना बना के, बर्तन धो के, हम बैस के खेबो, बैस के खेबो, आब हम नहि करबो। हाँ। माय छौ तऽ तू काम नहि कए देबही, आब घर के काज करबो, बाहर के काज नहि करबो, जो। अपन काम करै ये सासु में, ये सासु में, जा जा जा। ये सासु में, ये सासु में। की भेल? यो नमहर। गौवा, की भेल एकरा रे? ये साला सब, ये साला सब। जा, जा, जा। यौ की भेल? माय मरि गेल? यौ नहि यौ। तऽ बाबू मरि गेल? यौ हमर माय जिन्दे है आ बापो जिन्दे है। दादा मरि गेल? काकी मरल हँ, देखिए रे मंगला रे, पूछी ने ये रे। सासु में, ये सासु में। के मरि गेल? काकी मरल हँ? नहीं, ये हमर काकी जिन्दे है। नहि बूढ़ रे कहले। है तऽ कथी लए कनै छियै, कनैत एलियै हन? आँय? फेर बाजबा कोनो बात तऽ ने बुझबा। अहाँके बेटी हॉस्पिटल में भर्ती है। आह! हॉस्पिटल में भर्ती है? आईसीयू में भर्ती है, आईसीयू में। बाबू आईसीयू में? अरे, कोन एहन चक्के बेमारी हमरा बेटी के भए कोन गेल? बेमारी भऽ गेलै अचानक? की भऽ गेलै? गौ। हार्ट, हार्ट ऊपर भऽ गेलै ने, हार्ट ऊपर। हार्ट ऊपर भऽ गेलै? हाँ। अरे मंगला जुलुम भए गेलै। बाप रे, तऽ चल दुनू माय बेटा देख लै छियै घर पर जाके, चल चल। चल चल देखै छियै। ओहिमे, ओहिमे डॉक्टर कहलकै नहीं किसी को मिलने देना है, जे खाली आप पैसा भेजाइए मैं इसका इलाज स्टार्ट कर दूंगा। अरे मंगला हमहूँ जाइ छियै तऽ हमरा नहि दे दे मिलेला ठोठिया के बेला दे डॉक्टर। हाँ, से अस्सी में नहीं जा देत रहे छै लोग कहलकै के जे देखै कम से कम जो है आपको 1 लाख रुपया व्यवस्था करने पड़ेगा, है ना? तऽ 50,000 रुपया व्यवस्था भऽ गेलै हन। 50,000 रुपया जे है अहाँ से मांगले रहियै सासू जी, बुझलियै? मेहमान, तऽ हमरा सबके पास पैसा कहाँ से एतै? एते टाइम जे अहाँ कहबै तऽ कतऽ से देतै हमर माय पैसा? आँय, हमरा सबके हाथ पर पैसा रहै छै? तऽ अपना बहिन के हम मरे देबै? आँय, देखल जात अहाँके। अरे, से तऽ नहि मरे देबै, मंगला लेकिन रे। तैयो कोनो व्यवस्था क्या रे? एकटा दूटा चारिटा एकटा बहिन छौ, हमरा टेंशन भए गेलै छौ। तऽ कत्ता से देबी बुढ़िया 50,000 रुपया? 50,000 रुपया कुछ कहलाबै है आइ काल्हि के युग में? 25,000 घरोमे छै, बुझली? हाँ। आ ककरो से 25,000 जोगाड़ कए के देबा, थर थर काबै जे हमर बेटी आई छी। से बात तऽ सही कहै छै। हमरो कना है, की करू? दर दुनिया में दूगो ने चारि गो, एगो बहिन है हमरा। प्लान जीते हमर कि नहि सक्सेसफुल भऽ रहल हन, प्लान सक्सेसफुल भऽ रहल हन। सुन ना, एना कर ना, ई सिकरी निकाल के दऽ दही। दए देबै बेटी। 25,000 के सिकरियो अरे होतो ना। बेटी जीते तऽ हमरा जामे हमर कमेतै ना। आ कुछ पैसो दऽ दही। ला पैसो, ला अंदर से ला पैसा। संगमे तऽ कने ना ना, निकाल बक्सा बाप रे पेटी में से। बाप, हे भगवान, मेहमान। हमरा बाप के जान बचा ली हा। ई सिकरी से भऽ जेतै। ऐसे कथी होते? ई तऽ बुझियौ जे अहाँके फोड़नो नहि होते ऐसे। चांदी है कन, प्योर चांदी, 30 भरि के है कन। 30 भरी के तऽ कते पाइ देतै? चांदी के कोनो दाम होइए थोड़े? जे छै से आ पैसा ले, जेब में धऽ ना दी। ना ना। 5000 रुपैआ आ देतै। जेब में कुछ पैसा दऽ दही। मंगला बेटा, फेर बेटा छै, गजन करतै, बुझलह? हे, आ एहिमे 50,000 टाका छै, हम राखनो रहियै कोसल कए कऽ तोरे तोरे जेबीमे गधा ला, बुझलह? मंगलाके कहिया 25,000 देलकै। हाँ, ठीक है, ठीक है। दऽ माय दही माय। 25,000 रुपैआ देलखिन? आँय, 25,000? 25,000 कैश भेल आ ई सिकरी भेल ना 25,000 के, तऽ 50,000 भऽ गेल ना। इहो लगा दिह। 50,000 रुपैआ पूरा कर दियौ ने भैया की। आब हमरा पास एगो रुपैआ नहि। देखू, हमरा पास कतौ छै एको गो एना रुपैआ? सुन ना, ओ बेदरा कतऽ जेतै आ भाय लगबै लए? हाँ। काड़ा छै, लगा कऽ पैसा उठबै लए जाइ छै, पाछू से हम पठा दब। ठीक है, ठीक है, आ चलै छी हम। ये कथी फुसुर फुसुर बतियाइ छै दुनू सास सास आ दमाद? कहलकै बढ़िया जगह इलाज निमान करा देबै। से हे, रुपैआ के अगर कमी होतै तऽ कहब, हाँ। लेकिन ओकरा ओकरा ठीक होय के चाही बीमारी। कहै छै हमर बेटी नहि मरे। हाँ। बढ़िया एहि दुआरे नामी गामी डॉक्टर में भर्ती एकर करै छै। छोटका भेगना है कन, ओकरा कुछो भऽ जेतै तऽ फेर बिलटि जेतै छौड़ा ओकरा कछुआ। नाको में ऑक्सीजन लागल है, कानो में लगेने है। जा जा जा, कान में कथी लागल के ऑक्सीजन? नाके में ने लगबै छै, श्वास लै छै। मेहमान, हमहूँ जाइ छियै बेटी कान के में मुँह दवाई देखै। लगेने है कि नाक में हवा जाए है कि नहीं जाए है, से कान से सुनाई दे के चाही। ओ। क्या दुआरे। मंगला, गहूमो छै, कनि दए अच्छा। देब। ठीक है, ठीक है, जाओ जाओ, वहाँ इलाज कराओ। अरे, गहूमो छै, कनि चल दए देबै। हाँ हाँ, गहूम सब चाउर छै, जे उगा सेहो देबै। दऽ दियौ। अरे किया गहूम। कि अखनी काम काज नहि ने करबै। गहूम की करबै? चूड़ा कुटा। देखियौ, एक झोरा देल धैल छै। देखियौ, कुटा के जे देलियै लबका चूड़ा, ओनाहिते धैल दए छै। दे, हॉस्पिटल मे खेबो करतै। एकरा भुजि भुजि के, फाँकि फाँकि के खायब, लिअ। बुझियौ। लऽ जाउ। एते दिन चूड़े खेबै, चूड़े खेबै एते दिन आँय? आब कथी दू? गहूम सखबा लए जाइ ला। जाउ। अरे सुन ना, चूड़ा सठि जेतै, गहूमो लए चूड़ा के तऽ रास्ते में बेच देबै। ठीक है, ठीक है, हम चलै छी भाई साहब। ठीक है, जाउ। ठीक है माय, गोर लगै छी। कहे निके रही, हमर बेटी के जान माने कुछो है। हाँ हाँ, ओकरा बढ़िया जकाँ इलाज हम करा देबै। पहुँचते फोन कऽ देब। सुन ना। ठीक। ई पैसा 10 दिन में ताबे पैसा के इलाज करियो, बुझला? हाँ हाँ। हम और 50,000 पठा देबो। ठीक है, ठीक है। टेंशन नहीं लिअ। बाप रे बाप, सासुर होइके चाही तऽ हमरा नहीं देखलियै आइ रुपैआ दियमे कनिको आनाकानी केलकै। एहन ससुरारि होइके चाही तेना ठेक ठेक के खा रहल ससुरारिमे आ ससुरारिएके भरसे जीव रहल छियै। ना कमाइ छियै, ना खटाइ छियै आँय। आ बस एतऽसँ लऽ गेली ठेक ठेक कऽ आ घर पर खेली, इहो ठेके के लऽ जा रहलियै। माय, कहलियै कि दैया के मोन खराब छै, आईसीयू में भर्ती भेल छै, ओकर मुंह देखे नहि जेबही आ कहीं मरि जेतै तऽ फेर अपना जिंदगी भरि के चेकी चढ़ि जेतौ। मंगला रे, हम जाइ छी। तू नहि, हमहूँ जेबौ, दुनू माय बेटा चल। ओकरा हॉस्पिटल में देख लै छियै, आईसीयू में भर्ती भेल, ओकरा देख के तकर बाद अपना सब जायब। कोनो एक सौ बेटी यऽ, एकेटा बेटी यऽ हम। हाँ हाँ हाँ। चल। चल चल, हम पैंट पहिर लै छियै, लुंगी खोल के पैंट पहिर लै हम छियै। इएह पिन्ह जेबै। तू चल, इहे हमरा पहिर बेटी पहिर के हे, माय के आत्मा, बेटी के छौड़ी के कहियो ने कोनो बेमारी भेल। अचानक कोन केना हार्ड अचानक बाहर भऽ बेमारी? गेलै से नहि जाय। जीतो की नहि जीतो ई। चल तऽ चल, चल देख लै छियै जीते। चल, मेजबान के देखलियै बाहरू। भरि गाँव के छाड़ा सबके देखै छै, कते काम कऽ लै छै, घर के बर्तन भाड़ा हर काम करैत रहै छै आ तोरा तऽ ढीलो नहि हिरबै छौ। मम्मी गे। हाँ। तोरा देखी कते ढील हो गे माथा में। त की करिए रे, तेल कुर बिना देखै छै ढील पूरा फरल जाइए। आ बाप के कहै छौ कमाइ ला त घून धनो केनी से केनी छुछुआइत रहै छौ। आ एक भिनसर निकल आ कहाँ गेल है नहीं गेल है सभी तकला नहीं गेल है। बता दे सबके बाबू काम करे है आ रंग रंग बिरंग के चीज खाइत रहे, अपन बाबू कामे न करे करतीन। कोढ़ीवा भ गेलौ, कोढ़ीवा हरदम ओने जोने बोखाइत रहतो, ताश खेलैत रहतो। बता अब देखी कहाँ गेले नहीं गेले, तू नहीं देखलिए कहाँ गेलो वैसे? नहीं हम कहाँ देखलिए, हम ओकरा गाय पीछे रहे छिए। तो घरे छले त बोल के नहीं गेलो कि हम फला जगह जाइ छी। आ गेलो हैया आइल। तू बड़ा कहै छला जे कपा जरवा ना कमाइ छै ना खताइ छै, ना कोनो काम के छै ना कोनो अथी के छै। देखिए कमा के एलियो है। काम करे के छी ये। हां हां देखिए गे मम्मी के चूड़ा आनलको गे बाबू, खरीद का चूड़ा कत से लेलिए? खरीद का ये माय के चूड़ा त बहुते है ये। रोज सुबेरे के एकरा जे भुज का चाहे जे है चूड़ा संगे दही संगे खइहा है ना। हां त दही के लिए पैसा ना चाही, चूड़ा लाला संगे आब जे तैना त कमा लगलिए। अरे बाबू केतो साल ल चूड़ा रे हो? आ हे अपने नहीं या देखी। हां तोरा गला में के सिकरी खरीद के लेलिए चांदी के। ये केने सूरज उगले ये आई बड़ा हा खुशी हमरा सब कुछ पूरा करे छै। मम्मी देखी त ये 20 भर के होते ये। हां गे मम्मी। हां हमरा बुझा है बाबू चोरी आ नहीं निकल नहीं नहीं चोरी कहां से करते, चोरी न करिए ये चोरी चोरी को हमरे चोरी को छै। हां बतावा त एते चूड़ा ता दगो त चांदी के सिकरी सब दिन तोरा में हमरा ताना दै छलौ क। आय जे करिए तुम्हारा कमाई है ना खटाई है। आई देखली कमा के हम गला के चैन हमरा ले नहीं सिकरी आनला, खाली चूड़ा आन देलिए। आई अतने नहीं। हां 25,000 रुपयो है देखिए। बाप रे बाप, ये कहीं लॉटरी उटरी यहाँ के लगल की? लॉटरी के नहीं बुझाओ, हमर किस्मत टांग उठा देने है, भाग हमर चमक गेले। के मैं अब राज भोगू ये उ त करबे करबे, लेकिन अहाँ ले लिए ई सब कत्ता से? कोन काम कर गेलिए जेते कुछ ले लिए? ठेकेदारी को ठेकेदारी ठेकेदारी ये औवा के नॉलेज नहीं, अहाँ ठेकेदारी के ना क लेबै? जा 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 बुढ़वा तेरे भरि दिन के बखाइत रहे जा ठेकेदारी करे ले जाए। अरे मधुबनी में जे हाईवे बन रहले न हाईवे, वो हाईवे के ठेकेदारी हमरे भेटले है ना। आई मुंशीगिरी के ओइ में हमरा जगह भेटले है। हमर बाबू मुंशी जी भ गेले। एते दिन से नहीं मिले छले, आई एकाएक केना मिल गेल अहाँ के? विधायक के संगे रहै छै ना, आगे पीछे करै छै त वएह देलखिन। एते अहाँ कमबै तब ना कहै छै, तब अहाँ के पति देव मग बोलब आ पति देव जाका पूजा करब मानब। अब हमरा यहाँ तरहथी पर के रखब एकदम समझबै कि हमर पति ना हमर भगवान छथिन। एते 25-25 हजार के रुपया रोज। बाबू हमरो बढ़िया बढ़िया कपड़ा आनि दियो, बढ़िया बढ़िया चीज के। अरे बेटा तोरा जे ई डोरिया पैंट नै अब तोरा फुल पैंट आनि दियो। ई पैंट पिन के जाइ छै त हमरा लाज लगैत रहै छै। सुनू ना, हमरो शॉपिंग करा देब, नया नया दूगो चार गो साड़ी खरीद देब लहिरा चलब ना। हां साँझ में चलब। अब त पाई के कोनो कमिए नहीं है का। यहाँ चलू, अहाँ के सिटी मॉल कहाँ है? हां हां दरभंगा में है। उहा में उहा में खरीद मधुबनी में लागल है। हमरा माइयो ला एगो सूती के साड़ी निमन वाला खरीद देब। हमर माय कहते कि देखी त केहन दामाद है कि एबरा हमरा ला साड़ी ले के अलै। आगे मौसियो ले एगो साड़ी ला लिए, सब ला लो लेबै। हां देखी त 25,000 रुपया कोन ई कान सब में टलहा वाला जे पेने छी, टलहा वाला नोच के फेकिया फेकू, एकरा सोना वाला हम बना देब। अच्छा ठीक है, आई बनाइए देब, आई पहनिए लेबै हम। हां बाप रे बाप, बाबा बाबू नेता बन गेले, नेता बन गेले हमर बाबू, नेता बन गेले। चलू खाना बनबै छी, दाल भात तरुआ उरुआ, चलू अब बढ़िया से भरि पेट खोबे आब आराम से सुतब। चल चल हमर बाबू नेता बन गेले, नेता। पकड़ एकरा, पकड़ एकरा, पकड़। अरे बुझियौ आई सासू से ठेक कर लेलिए आ बहू के देलिए त बहू कते खुश है, कते खुश है। आई अनाहिते सासू से ठेक ठेक कर लेबै आ बहू के देबै ताकि बहू खुश रहतै का। हाँ लगाओ लगाओ खड़ा लगाओ। My सौंसे हॉस्पिटल खोजली, कोन कोन हॉस्पिटल नहीं गेले दैया के कतौ पता चललो? कल के आईसीयू में छै। त कोन आईसीयू में छले? पूरा खोज लेलिए नहीं भेटलै। चल घरे पर देखै छै कहीं नाम काटि देने होतै त घरे पर होतै। पुर्जा काटि देने त घरे ले गेल है। हां हां घरे पर चलि आयल होतै, आईसीयू में से कहीं निकल गेल होतै। तब नहीं छै कतौ बौआ छै। पूरा कत्ता गेलिए, दरभंगा गेलिए, बेता गेलिए, लपट्टी गेलिए, कत्ता कत्ता नहीं गेलिए, मधुबनी गेलिए, घुरि के चलि एलिए। अब थाकि दाइ बोलबी गे दाइ छै कोई घर में कपार जरल छै। के है देखी त दूरा पर के आयल है? के भैया तू हो? हां गोर लगै छियो, गोर लगै छियो my. की बात तू सब हुआ यार? भए गेल रो तोरा? हां तू कल के ऑक्सीजन लागल है। देखी हो भैया तू कुछो बोलै छौ। देखी देखी हमरा तो हंस जी उड़ गेलो। कल के आईसीयू में भर्ती है। आईसीयू में भरना छै। हम पूरा हॉस्पिटल धोछिया के बेटा बेटी सब झूठो के तोरा कर नाको में लागल छै। हां कल के कानो में नाको में उ सब छोड़ा उ सब छोड़ा कहलिया भगले चिटले नो अभी। अच्छा देखी कोन हाई त ठैक दल कहू। हमन मम्मी ओनाते खेले धूपे आ देखो त बढ़िया साड़ी पिन्ने। हो भैया हो भैया के कोनो नहीं देखल गेले होइत ना हमर सबके खुशी त तोरा झूठो से जाकर तोरा दुनु my बेटा के कहि देलको होइत। हां ठीक है तू सब काना खींच टेंशन ल ये my उ सब बात छोड़ छोड़। देख ना दामाद तोहर हमरा ला ई चांदी के 10 भरी के सिकरी ला देलको बुझली। देखो ना भैया कितनी सिकरी है ई सिकरी ला देलको 10 भर के आ एतबे ने बाप रे चूरा 30 किलो चूरा ला कह कहां से नहीं कहां से तेरे मांगला। अरे तोरी के ई सार ने मनवा सी नंबर के 64 निकल गेल सी नंबर के खेला निकल गेल। हमरा घर से सिकरी उठा के ल आयल चूरा उठा के ल आयल एता हमरा बहिन के दल का कहल के जे हम खरीद के देलियन गढ़ा के देलियन हन। अब ओते में ने भैया 25,000 रुपया एक दिन में भेलैय। अब ठेकेदार भ गेले हमर घर वाला। बाप रे भैया भैया हम कहली के भैया ला शर्ट पैंट खरीद देवला आ माई ला साड़ी खरीद देला। आ तो तू तरक्की करबे अभी कलकत्ता वाला घर फोड़ के ता कोठा वाला घर बना। ए टाइल्स बिता देते हमर बाबू टाइल्स टाइल्स बिता ला सिकरी छो सिकरी छो खेला ना करे छो। ई बुढ़िया के सिकरी ल के चल एलन माय के ठैक के आ तोरा गढ़ा के देलको। यो दिमाग न रहो हमरा my के यही के सिकरी पे ई तोहर सिकरी हौ त केकर सिकरी है। हमरा घर पर जाके कान के खींच के आ चुप कान के खींच के गोरधारी पकड़ के आ कहल के की जे अहाँ के बेटी के मन खराब है आईसीयू में भर्ती भेल है 1 लाख रुपया लागत जेना होते तेना हमरा रुपया दिया ऑन पाइन दिया आ तब हमरा से ठैक के सिकरी रुपया ल के लो। चूड़ा देलियो एक धरा। हां उहे चूड़ा ल के लो त हमरा कहै छै कि हम खरीद के लेलियो। कह ना 50,000 मंगला से चोरे आगे देने चलिए जेबी में हम। ये मां ये केहन कोरफुटा भ गेलो गे। देखी देखी मंगला ले बाजी के दे छोड़ा रहन देते हमरा। ये मैं ता त कलियो हमर बाप हैं एक बैग 30 रुपया के ना लेते ते ई देखी चांदी के तार साल पे सिकरी चले देखै छी यो देखै छी निकाल दे। सही बात है तोरे सन सिकरी त हम कहलिए कहै छले मन मन सोचै छलिए त हम पूछै छलिए कि कहीं एहने डिजाइन के हमर माई बना देले होते। त हमर सारी आल है साउसी आल है का आई सब बुझाय भंडा फोड़ भगल होते सब भंडा फोड़ भगलते। आई घर में ढुक जाय छै घर में। देखी तो हो भैया की करबै हो के निकम मर्दावा भ अरे गेलै। करबी की गेलो कत लेवन में त घिच के घर में है घर ओ में। मामा हमरा संसे हॉस्पिटल के चक्कर काटे लखन कहां कहां बोलिए। देखी तो के बोली बोली गेलै एमसीएच कत कत ने गेली तोरा खोजे के चक्कर में। my पुता में 1000 टका भाड़ा तोरा एना जे करते त काल के रेट में कोई मरियो जेते त हम विश्वास करबै। कोई नहीं विश्वास करते हो भैया। खींच के वो घर में है देखू ना कहां घर में गई ला ना पकड़ के ला पकड़ के बाबू एकरा मरम मत कर दे बाबू माला पैसो सटा देना है तो हमर सब पैसा कता सन हेतै कर मर्दा में तुरंत चलै छन। अरे कहीं कोन बाबू देखी देखी देखली देखली ई के छी रे देखी। अरे बाप हो के होता। ओहो तू निकल तू निकल तू बाहर निकल। आइए हम तुरंत यहाँ मार मारे छियो कि सब भूत धरा दे। देखी इधर इधर लोग छोड़ा दे छै भूत तो हम धरा दे छै मिर्गी जाका मिर्गी जाका हम छोड़ा दे। देखो हैया ला बाप रे कता छलो लुकिया ए लाद में रे सुता लाद में ले मान। हां हां साला साहब हमर बहन आईसीयू में भर्ती है। हां हम आईसीयू में भर्ती छियै तोहर मतारी बहन हो तो आईसीयू में भर्ती हम आईसीयू में भर्ती छियै। नाको में ऑक्सीजन लागल है कानो में ऑक्सीजन लागल है। अरे झूठ बोले के हम नहरे से ठके के मिलो। हमर बेटी त कते बढ़िया छै नहीं पता है ई सब बात हॉस्पिटल से एलै है ना। देखी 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 बा झूठ बोल के झूठ बोल के नहीं कोई ठके वाला मिलत हम ही आके ठके वाला हम ही मिली आके ठके वाला। ई सिकरी केना के हमर तू कहला जे हमरा खला ढुकल छै घर में को टका नहीं छै तोर बेटी मरे छै। बाप रे बाप देखू त केहन भ गेलै कमाय ला कहै छै तेन त बहाना बना तो केहन कोरिया बन गेलै से केहन कोरिया बन भर गेलै की कर तो हमरा कोटा में चाउर देबे करे गहुम देबे करे त खेला जब हम कमाई सरकार देबे करैय गहुमो दै छलियै बोरा एक बोरा देखी भले नहीं देले आ ओकरा रहे दे भूख मारे हाईवे रोड के ठेकेदार सासू में एई बात के सीरियस नहीं लौथ। तू त हमरा घर के कलर कलर क्या दल हमरा घर के हमरा बेटा को हम नेमहान छी कोनो दोसर आदमी थोड़े छी। एहन कुत्ता पर चट्टा नेमहान होए ठकहा नेमहान होए कि ससुराल में जाके झूठ फूस बाज के ठेके लौ नेमहान के कुत्ता पर चट्टा कहबै तू लाइके छी अहाँ अहाँ के बहिन के घर वाला भेली। एहन घर वाला निकम्मा नाम के लिए घर वाला हमरा नहीं चाहिए काम के लिए घर वाला। केहन बात ई बोले जे रे हमरा हमरो मोन गुड़िया खूब काने चले भई रास्ता भई के रास्ता निकले के तू हमरा माई के तना देले दाइ छाती बुढ़ भी धड़कन कहा हमरा बेमार हम पड़ि है ना आ कुछो भऽ जेतै हमरा माई के त नहीं तेहन आगि लगा उ बात नहीं कह रही यहाँ के जे भर्ती है का भर्ती होए वाला है देखी देखी अरे हमरा कथी में से भर्ती कहल के कि हाथ बाहर चले लो से कहल को काल्हि के अहाँके चक्कर नहीं आबि गेल है गाँव खेत में ऐसी में छौ देखली त रौदा पर त चक्कर केकरा ने आ जाइ छै तऽ सएह ने कहलियै आबे वाला है का कते का परान ले लेतै ओ भैया नहीं जीतबै एकरा मरल परल रहबै ना घर नहीं में आबऽ हम सब देबै। हुलकी मारे नैया हुलकी मारे नैया ओ भैया जाइ नहीं छी जीतबै एकरा में जा पैसा की गेलियै पैसा ओते देना उड़ा हाँ, देलको पैसा। पैसा पैसा की केलिए कैश ला दे पैसा दे ला लाबा पैसा उ तऽ खर्चा कऽ देलियै देखी हे गौ देखली देखली ई तुरंते गुड्डी के तरह रुपया उड़ा देलकै कहना माय कथी कहै छै ले छलियै एक दोकान में उधारे छलै किराना दोकान वाला के केना तकरा तू दऽ देलियै देली गे तू त कम से कम हमरो त फोन से पूछते मंगला के था नहीं छै मंगला के 50,000 के था छै 50,000 बेसी जेबी में देना छै त हमरो त कम से कम पूछते ना तू जो क्या देले, रखना केना रहिए बात सो दे देले आ आब दऽ एको देली। टका नहि छौ हमरा कपसी आई रे पी पा के खत्म कऽ देलको होइते मन लगा देलकै हमरा आ 30,000 छलै अहाँके गुड़की दारू जे पीने छलै तकर उधारे देखी ओहिके बाद जे तारी वाला के छलै 15,000 देखली सब ओन्हे से सबटा दऽ हमरे घर से रुपया लके हंसा देबै सबटा रुपया के सुध जोड़ लेब सुध बैठा देब 10 रुपया सका से जोड़ के सबटा रुपया हमरा घर पर एकरा लऽ ले भैया ले जा खिसिया ओरी काम करवा करवा के टटला में कान पर के टटला में खूब के एकरा चल ठकारबा बाप रे, क्या घर में बिया सासु कर माय बा। उ सिकरी देने जाथिन ना बाप कना के देला रौ बाप कना के हमरा देला करवा के देल है बा सिकरी चल, बेच चल, के हेतै बेच के खेतै बाप अहाँके बना बेटी के कान दै छी कान में टलहा पेरने है का ए त कमा के ना हमरा पन्हाइबे कमा के चल, ना बुझा, पन्हाइबे। हमरा दुआर पर नहीं आबि आइ दिन के बाद तब तक के टांग चल, छोड़ चल, काट चल, लेब चल, आइ जा कोट फुटा के। हम कहलियो ना बाबू चोरी करके एलो सासु में सासु में ए गोर लगाय नहीं देलियै भूलि गेलियै की बुझियौ भथिया गोर लगाइयो नहीं देलकै का आँय आन दिना कहते मातर बेचारी 500 रुपया धरा दै छै आ से देखियौ 20 गो रुपया आनि देलकै का केना कऽ देतै 20 रुपया आँय दमा से बेचारी के दिल जरै है आँय बुझियौ कते बेचारी के ठकलियै हम आ ठकि ठकि कऽ खेलियै सासुरके भरसे आइ लेकिन एना नहि करबाक चाही बुझलहुँ रे घरवाली केने छी तोरा कमा खटा कऽ नहि खुएबै खुश कऽ कऽ नहि रखबै तऽ केना कऽ बौ रहत आइ आ ससुरारिके लोक कते दिन अहाँके देखत रे मर मर्जेंसीमे जे मदद कऽ दै सासुरके लोक मदद कऽ दै छिका मर मर्जेंसीमे सब दिन नहि मदद करत बुझली कि नहि बुझली ताहि दुआरे कहै छी जे गलती हम केली ओ गलती अपने सब नहि करब।